बाप एवरी दा लेकिन बड़ी मजा आयल आ झगड़ा करै छियै हम गाबैत रहियै तू रहती तब एवरी दा होश रहै ए पाबनि करै छ कि हमरा बेटा के तू श्राद्ध करै छ केरा क्या दिना केरा लाइब के देलकै क्या दिना एक आदमी एगो लाइक कए देबै हमर की करबै बेर तऽ भइए गेलै 2 घंटासँ बैठल छी ओहिठिना एकेटा दोकान छै ने चौक पर तते लोग रविओ सोमो करऽ लगलै ने बिना मतलबके लोग जाके जमा भेल रहै छै बाप रे बाप दोकान पर चढ़ल रहै मनुष्य सब राम खेलन रे हँ भैया ये सुन न कतऽ गेल गो चौक पर गेल रहियै बैठ न बैठ न बहुते दिन से नहि नहि केना बाप रहल तते होली भीड़ होली देखी ने गला लगल छै नहि से तऽ बड्डा गाबली गो बाबू गो रेडी लगा के हमरा तऽ कान फाड़ने जाइत रहे ओहि तोरा टोल से दुईटा आवाज आबै दुईटा साउंड बॉक्स ये रहो बगल में बड़का हँ। डीजे वाला झोरा उठे बाप रे बाप हे बाप हम की करू ओहि दिन तऽ होश नहि रहलै हमरा लग जैतियो तोरा लग हम अरे 5 दिन भेलो ने होली भेला 5 दिन से देखै छी ने देह जीवन हाथ जल बना के राखने छियै पीबी ले 5 दिन से देह हाथ दर्द करी हमरा हाँ भरि रात के बोखार आबे तते तू गाबलिए तू तऽ गाबली आ ने जते भौजाई सब रहे ना देलही तर तक बाबू गो बाप एवरी दा लेकिन बड़ी मजा आयल भैया होली में ओना तऽ हमरो मन रहै जे खेली लेकिन करबै की तते भए गेलै ने हाँ तू तऽ लेकिन ओभर कए दै छी सुतल लिए ओ थालेमे सुतल लिए हमरा घरमे जाके हमर फुलचौकी नहि छै हँ से कहै छै कि हे रामचन्द्र भाईजी छै ने से तते ने दारू पी लेने छै ने बकरि बकरि घरमे बाप रे कहलकै एक ठेक आन आन साल तऽ लड़ाइयो है ये बेरी नहि भेलै लड़ाइ बड़ी शान्त वातावरण से भेलै लेकिन इएह वएह भए गेलै कनि कि ओ समते तेहन लेकिन रहि जाइ छी ने हम गाबैत रहियै तू रहती तब ये भी होश रहै होशे न रहलै मन तऽ रहै तोरा लग जाय सुनमे सुगंध नहि भए जाइ छै तेना भए गेल होशे न रहलै रे तते भेलै आ खस्सी मांस रहै ओना मुर्गा मांस ओना पाठी चारिटा छोड़ा काटने रहै खस्सी रहे अपना लाभ न रही लाभने रहियै ने कीन कऽ 14,000 टाका लगल रहै ए तऽ हमरो एक पुआ आसेर चढ़ा देती दुए प्राणी तऽ हम खाइ छी हे तोहर उ छोड़ा बगले में तोरा बगल में घर नहीं छ हाँ। कल के एगो राम खेलनो भैया लामने छै महंगटा खसी तब खसी नहीं रहे गो कथी रहे? तू तोरी वाला मुँह ससुरार में बकरी देना रहे बकरिए के चपू देली नहीं चपतलियै हाँ तोरी बकरी खेतियै तऽ खाइए ने जतियै मौस सुनै तेने खसी तेने बकरी नहीं ख्याल भेलै बकरी केना खेबै कहलियै लाबै एलियो ने तोरे लैठ ना तऽ जे छोड़ाके वर्कर बनेने रहै ओकरा कहलियै रे हमरो नाम चढ़ा दे। कहलकै पैक भए गेल छौ आब नहि हेतै चलि नहि, से गेलियै हमरा के चारि गोड़ा मिल गेलियो जब मुर्गा फार्म पर बाप रे 3.5 3 4 4 किलो के मुर्गा लेलही दू तीन टा हे नहि लायल भेलै नहि लेलही ओते लैके विचारमे रहि जतियै तब हमरा एक एक नहि किलो तू के मक्खी चूसो एक नंबर छी सागे तागे जरा खेलबी काम रहे एक एक किलो के आ ओहिठिना रहे 3.5 किलो से नीचा के मुर्गे नहि रहे लेबे नहि केली नहि लेलियै घुरि कऽ चलि एलियै पोखरिमे ये जाल खसल है भैया हे लेकिन हमरा बेर होइ छौ यार हे बैठ न कते दिन के बाद बैठली आ बात करै छी बोलो हमारे बाद घरमे तऽ धए कऽ हमर कनिया खिसिया कथी छौ झोरामे कथी छौ घरमे पाबनि करै छै ने पाबनि पाबनिके सामान छियै ए कोन पाबनि छियै रे होली तऽ चलि गेलै तऽ आब कोन पाबनि छै हे तोरी पाबनि नहि नहि बुझै छी साते दिन पाबै छै रवि करै छी ए रे तू करै छी तब सुखा गेली आइ काल्हि की सुखायल छै आइ काल्हि आइ काल्हि तू लटल जकाँ लगै हे तऽ होलीमे खेलियै पिलियै नीक नीक नहि सपरलै ताहि पर दुबरा आ ओकर बिहान भना जे खेने नहि हेबही ए 2 दिना तक तऽ अन्न नहि भीतर गेल तऽ ओ की कहै हम नहि करै छियै के पाबनि करै छै बुझलियै फुलचोभी करै छै तोरो 2 बजे छै अखनी तऽ अखनी धरि भूखले हेतौ घरमे रे आब देखी तऽ जाइत ना जाइ छियै भर दए जाइ छियै तऽ हम की करबै नहि से आब तऽ ले कह ओते हड़बड़ायल जाइ छलियै आ बैठेलही बजेलही तऽ तोरासँ गप नहि करबै गप तऽ तोरासँ करबै। बजबै नहि आँय? हँ हँ सही बात मानि ले कह तऽ छै दुनियामे की लए कऽ के एलै? किछो लए गेलै कोन एहन भारी बात छै 10 मिनट एना कि ओना की हेतै 10 मिनट खातिर मरि जेतै 10 मिनट खातिर मरि जेतै नहि मरतै हमरो घर पर भैया छौ ने मौगी हमर चट चट पाबनि करैत रहै छै ओतेक पाबनि केला तब तू मोटाले चल जाइ छौ रे दही तू ही लटल जाइ दही लए लै छियै सेव लए लै छियै अनार लए लै छियै खाइ छै पौष्टिक पौष्टिक आहार ओहिमे वएह सब छियौ हँ देखै छी ने देखै छी ने गो हँ रो सेब छियौ रे। सेव छियै गो देखै छी ने हे देखै छी ने अनार अपनो कमतीमे खो की नून चाटि कऽ लेलियै या लेली आइ लेलियै हे देखै छी ने 1 किलो वाला डिब्बा लेलियै हे दही के आधा खेतै मौगी आधा खेबै हम लेकिन दुनू पर भरि से खा नहि देतौ तोरा आब से नहि छै। आब पर पाबनि करै छै ओकरासँ उगरत तऽ भैया हम जाइ छियै, हमरा बेर। हे बैठ ने, सब दिन आबि जेतौ। आब की बैठबै गो हे, नहि बुझै छी, कहतै कि एक नम्बरके गप्पी छै, जहिना जाइ छै तहिना गप्पे करऽ लगै छै। सेहो तऽ तामस लड़ सहल नहि छै ने, तामस लड़ै छै बेसी। नहि बुझै छै, मुँह कहै छै कनि फाटल। से तऽ हमरा बुझल छै, से हमरा बजै लए कुछो बाजि देतौ कुछो, ओ सब नहि बुझै छै। लेकिन भैया हे, हमरा एक पाबनि रहौ ने होली, एहिमे बुझी तऽ हम वैष्णवे रहल। अगिला साल आबि हमरे लग। अथीके पतकोबी तरकारी नहि होइ छै, बन्धा कोबी, बन्धा कोबी, बन्धा कोबीके तरकारी के रहो टिकिया या 5-6 टा बनेने रहो, ओहि टिकिया संगे दारू पी लिए छै, सन सने चढ़ि गेलै कपार। बुझा गेलै बात तोरो, नहि तऽ मक्खी चूसके गेलियै नहि सपरलै तऽ हम की करबै? पोखरिमे जाल खसेने रहै, कहलियै 1.5 माछ ये लए लेतियै। नहि के तोरा मने न रहो, जो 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 बुझि गेलियै। नहि भेलै, नहि मक्खी चूस आदमी छी जो ने। कहलकै बेचिए। दारुओ लोगे देना हेतौ तऽ पीना। आ उ रहै ने जितेन्द्र के गाने छै। हाँ। जे भुरुकबा एफ एम रहै छै। हाँ, जितेंद्र गुप्ता जीतू। हाँ जीतू जी, इएह पियल के खिए। हाँ तऽ अपना तऽ नहिए खर्चा केने, नून तऽ घरसँ खर्चे ने केने। हमरा बड़ लोग चाहै छै। हाँ चाहै। हमरा बड़ खसि पड़लै, हमरा बड़ लोग छै, ले हम जाइ छी। टमाटर छै, भिंडी छै, आलू छै, जाइ बना देबै। छोड़ि दै छी, नहि बनाबै हम, भूखसँ मरै छै, बनाबै छोड़, नहि बना, छोड़, जाइ छै मोहन। एलै अखनी तक छै कतौ था की करऽ लगलै ता नहि लगै छै, भूखसँ पेटमे छरपट्टी दै छै। कतौ नहि देखै छी, कतौ नहि, कतौ पेड़ो नहि देखै छी, एतऽसँ देखबो नहि करै छै। आबै पिया नहि लगलै फेर जाकऽ हमरा से लगै छै, टेंशन भए गेलै हमरा। अखनी हमरा जे भूख लागि छै, मन छै कान के बाल सबके फोड़ि फाड़ि दियौ। अखनी अखनी हमरा मुँह से एहन एहन टटल टटल गारि निकलतै ने, हड्डी मांस रहबे करता, हड्डी रहबे करता, मांस गिर गलि पड़तै। झगड़ा खातिर चोरी केलहुँ से कहलक चोर, नीक नीक गारि हमरा बेटा के ई रवि करै छै कि खेल करै छै? आ झगड़ा करै छियै। ए हमरो आरके बहु राखने छलियै, महान मजबूत रहै करियल जवान, कहियो नहि एक रत्ती मुँहसँ फहर बात निकलल। ओ हर समय झगड़ा गारे सुने के ओकर अथी रहै सब ना बानी भए गेल छै। अखनी हम सुनैत सुनैत घर अङ्गनामे बाबू बहिर भए गेल। भोरेसँ कहै छै चाय बना दै छियै, हे ई कए दै छियै, नहि भेला चाहियो तहियो नहि बनेला हँ एखन तक। आँय ए पाबनि करै छह कि हमरा बेटाके तू श्राद्ध करै छह? श्राद्ध करै छियै। दुनियाके सब चीज हम देख लेलियै, मौगी होइ छै लक्ष्मीनिया, लेकिन तोरा नीक नीक हमर बेटा सेब कोन, समतोला कोन, अंगूर कोन, केरा कोन, आँय? भाषण करै छै। केरा क्या दिना केरा लाबि कऽ देलकै? क्या दिना, क्या दिना खेलियै यार? एकर सब ना आदते छै 4 बजे लाबै लए, 4 बजे लोग खेतै? ई अढ़ैया अढ़ैया एक एते महगा चीज सब लाबि लाबि दै छै, तब हमरा बेटाके कहै छै। बीक से बात केने बुढ़वा बजै छै। अपना करते तब ने बुझते, अपना अखनी सदाय छै ने 12टा दुनियाके बात बजै छै, हमर बेटा ओकर बेटा। आइ हार हारे रहतै आ मौसे गलि कऽ खसि पड़तै, तोरा राखि कऽ घूर पूजतै एहिठिना हमर बेटा। आँय? भाषण करै छै। दुनियाके सबसँ बुढ़ लेल जनाना कहाँके। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै, दर्शक लोकिन सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकै छी। आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।